तो हम देखाबै छी अपन दैनिक दिनचर्या कि हम की करै छी डेली लाइफ में। तो हम समस्तीपुर में जॉब करै छी कैचिफाई में, तो डेली हम ट्रेन से जाइ छी एतऽ से समस्तीपुर, दरभंगा समस्तीपुर। और देख लिअ ट्रेन एखन तक आयल नहीं है और हम ट्रेन के वेट कर रहल छी। और वेट करते हमरा नजर पड़ल कि रेलवे में प्लेटफॉर्म पर किछु कार्य चल रहल छै, पूरा खुनायल छै। एतबिए देर में हमर ट्रेन आबि गेल। ट्रेन में बहुत ज्यादा भीड़ छलै। ई ट्रेन अहाँ के जोगबनी से अबै छै और दानापुर तक जाइ छै। ट्रेन के भीड़ देख के हमरा चढ़ऽ के मोन तऽ नहि केलक, लेकिन फिर भी अपन हिम्मत के साथ रखलहुँ और ई ट्रेन पर चढ़ि गेलहुँ। ट्रेन किछु दूर आगा चलिते भयकम भऽ गेल और पता चलल कि ट्रेन में चोरी भऽ गेल और ई चोर के देखियौ पुलिस पकड़ि के लऽ जा रहल छै। ई चोर केलकै या कि ई एगो लेडीज के फोन और हुनकर बैग चोरी कऽ लेलकै है, देख लियौ। और इधर ट्रेन के भैकम कयल गेल छै। चलू अब ट्रेन से ओकरा उतारि लेल गेलैए और सामान के साथ। तो ट्रेन में अहाँ जब भी चढ़ू तो सावधान भऽ कऽ चढ़ू, आसपास लोग के पहचान कऽ चढ़ू कि अहाँ के साथ ई घटना नहीं घटे।